भैया रे सुन रे रे सभा के रे मेरी बोल। ई गिरहतवा जे छै चारि गो एहिठिना लेबर के काम एगो तोता राम के देने छै। मन में जे विचार नहि छै एक रत्ती, गोसाइयो डूमल जाइ छै। कनिये टाके छोड़ि दै छियै, एको टाके नहि बान्हबै, एहिना रहतै। मन छै सूद, काल्हि मंगल ने बुध, खेबै भोरे भोर दूध। गौ बाप गो, कतनो माँ बाप करबै, दू गो जान के थोड़े देतै। कनी काल बैठ रहै छी। अरे भाई, गोसाइयो ने डूबै छै, डूबि जाना हो से नहि होइ छै। केना ने केना ई गोसाई भगवान। राम। हाँ मालिक। कते पजेलही लार? दू तीन गो पजेलियै, ओतऽ पजेलियै, चट चट के लगले रहै छियै। भरि दिन भए गेल, ओतबे पजेलही? अहाँ मालिक मुख्तियार, अहाँ की बुझबै ओकरा पजियाबै में की दुर्दशा होइ छै मालिक। बड़ दुर्दशा होइ छौ। एहिमे से जे धूल निकलै छै तऽ घर के सारा काम बिसरि जाइ छियै। ई खाली तू देखै छौ तखनी से एकदम किरिनिया दिशा ताकै छी। ई कोन काम करे के कोनो छै ई अथी से कह। किरिन दिशा नहि ताकै छलियै यौ मालिक, कहलियै मालिक के कहबै कनि काम के लिए ना। ठीके छौ, तऽ बइनो हम देबो किरिने देख के ना कऽ। नहीं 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 नहीं, कहलियै मालिक भरि दिन के इएह काम छै, से सिखबै छी तू मालिक के। ए और न लेबर छै गाम में कि तोरे टा जकाँ पेट पोसा लेबर छै? खा लेबै भैया रे, सुनबे अपन करै छियै है छियै, किरिन दा टेक देखै छियै, कोनो मतलबे नहि छै। तऽ काम केना करबै हम, ओहि लार में ढुकि जेबै? अरे जे बनि जे लेबही ततबो काम करबही कि नहि करबही? तऽ कम काम केलियै? ओतऽ से एतऽ तक केलियै। बड़ी आश्चर्य छौ। ले, हम काल्हि से तोरा नहि राखबो, बड़ा हमरा ए! दिक्कत होइए। मालिक, बेसी टीरी फीसी नहि करू। तोताराम ला लोग लाइन लगेने छै, काल्हि से इहो बंद करबा हम। ई खुरपी छुआ बनि हुआ, दूटा लार पजिया देलिया, बनि तोहर पकि गेलौ? तऽ अखनी दुइये कर। गो भेलै, एकटा पजिया के देखा दियौ तऽ। हम किया तोरा किया राखने छियौ? हम जे पजियबतियै तऽ हमही ने पजेबियै, करतियै काम। गजब आदमी छै यार। टाइम पास करै छी। जल्दी जल्दी कर, जल्दी जल्दी कर। अपने करल हेतै ने, लोग के करल देतै ने। पानि ऊपरे में नहि आबै छै तोताराम। अथी बाप बाप, हम काम करै छलियै, कहलियै मालिक के कहबै साल के एक घोट देतियै ने मालिक। देबो। अरे एक्स्ट्रा काम कुछ कर के देखेबी तब ने देबो एक घोंट, दू घोंट देबो, लेकिन करबी तब ने। करबे ने करै छियै। चलिए ना पान पान पान। ए, तोहर कनियो चलिए चलि ना एलौ। तो पान की दुकान पे 3:30 आँय? कथी 3:30 बजे? अखनी तऽ पजियाबिते रहबै, घर कखनी जेबै ये? हाँ ठीक है मालिक, हम तऽ गाना गाबिते गाबिते बिसरि गेलियै। जेहने तोताराम तेहने ओकर कनिया छियै। हाँ, केहन छै कनिया? अखनी सूरुजो उगले छै आ तुरते चलि एलियै एकरा लै लए। तऽ टाइम से ने काम करतै आ टाइम से ने घर जेतै कि कथी? दिन राति खटे नहीं रहतै? दिन राति खटबै छियै रातिो एकरा? के पैसा दै छै, टाइमो से बे टाइम के पैसा दै छै हमर घरवला के। आठे घंटा ना, छः से तीनिए ने ये, आ तीनिए बुझ ना। बुझि गेलियै, तोहर कनिया छौ स्टैंडर्ड मोबाइल वाली ना। कनिया छियौ ने, एतौ ने तोरा ए 8 बजे से 4 बजे हमर कनिया राइट टाइम पर। देखो ये घड़ी देने छै कनिया के। ए नहि नहि छी, तू बुधियारे छी। 4 बजे तक ने काम करबै। कते भेलै? बेसी भए गेलै। 5 बाजि गेलै। ए एक घंटा के बेसी के पैसा देतै ई? भरि दिन काम केलकै, देखियौ तऽ अहाँ अपने नजर से कते भरि काम दिन केलकै। तऽ ओते तऽ करि देलकै, ओते तऽ दोसरो गोरे ने करि देतै। हमर घरवला के एकदम से जेना कथी लगै छै, कथी छै, माटि के देह छियै कि कथी के देह छियै? ऊपरे में कनिया बनि नहि आबै छै। अच्छा, हमर घरवला के देह ऊपरे में आयल छै? भरि दिन मेहनत करऽ पड़ै छै, देखबऽ पड़ै छै मालिक के ऊपरे में काम। आबै छै। हेतै, आइ दिन से दोसरे के आनि लेतै, नहि आनतै हमर घरवला के। ए हम जे राति के खाय लए जाइ छियै तऽ खाय से पहिने ओंघा जाइ छियै तऽ कते थाकल रहै छियै रे। तऽ रहै छै ने। बाप गो, कते हमरा तऽ देह मारि देतै। एहन एहन रहतै ने मालिक तऽ कतौ नहि एतै जे अथी अरे गरीब ठीके दुखिया। छै, तऽ आइ दिन से हमरा में नहि आबी, हम दोसरे हँ लेबर नहि ताकि एतै। लेबै। एतऽ तऽ लाइन लगल छै, नहि है। कनिया हँ तऽ तऽ। ओकरा सन सन मालिक कते छै ले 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 जो जो हमर छुट्टी पैसा भए गेलै। दऽ देतै अखनी के बोनि के की कखनी पैसा देतै अखनी नहि देबै मिलतै तऽ कहिया देतै पैसा काम मानि केलकै ले अखनी काम देतै भेलै। कथी 6 महीना के बाद मे व्यापारी लग कहने छियै धान के पैसा देतै अच्छा तब हम देबै ई पैसा कहना छै व्यापारी के हमरा घर में अखनी काम छै ने पाबनि लगचियाल छै घर में पैसा के काम छै ने हमरा बाल बच्चा छै ने सारा घर के ठेकेदारी तऽ हमही लऽ ठेकेदारी लेबै नहि लेने छै तऽ हमर घर वाला के किया खटेलकै मालिक बहुत भेलै हमरा कनिए से मुँह नहि लगेबै कनिया तोहर मुँह लगबै छौ कि हम लगबै छी ए भरि दिन कमाइ छै रातिमे खाइ छै कोनो सालमे जाइ छियै हँ वएह तऽ ए, ए, नहि जाइ ककरो मे नहि जाइ छी तू नहि। ए, तू गलती गप बाजि रहल छी अखन। चलू दियै पैसा भोरे लेबै भोरे आब देखै छियै व्यापारी देतै ताहि हिसाब से पैसा व्यापारी देबै नहि काल्हि भरने हम भोरे में पठा दै छियै हम अपन घर वाला के हमर पैसा दए देतै अच्छा ठीक छै जा हम पठा देबो तोरा घरे पैसा देतै कि नहि से कहि दै छी अरे काम केने छै तऽ पैसा कहूँ रोकि लेबै हँ या एक बोझ लार बान्हि लिअ माल के नहि छै नहि नहि लार हम नहि दै छियै बनि लेबै करबै तऽ लार कतऽसँ अखन जे अहाँ दैतियै रुपैआ तऽ माछ के लेग पीस लाबिती ने राति में हेतियै दुनू गोरा ने खातियै ने नून। घर में तेल नहि छै एको ठोप हैं? तेल नहि छै तब आधो पैसा दिअ ने मालिक ये अखनी नहि छै व्यापारी के अखनी कहने नहि छै तऽ छियै। काम किया करबेलकै किया अनलकै ए, कहने रहियै 2 दिन में पैसा दे दो हम दू तऽ दिन में कहलियै जे पैसा दै दू छै, चारि दिन हँ। और काम करतै काम तऽ एके करले बेर ठोठ लेतै। पड़ल छै आब तऽ अपना ठाढ़ भेल छै हमर घरवला के भीड़े नहि छै तऽ साँझ पड़ल जाइ छै गोसाइ डूबल जाइ छै तऽ गोसाइ डूबि गेलै तऽ जा ने कोनो बात नहि छै काल्हि दए देबऽ पैसा देखते देखै छियै हम कोन आबै छै एतऽ गरबाहा अते करै ले राति ए तलक बहुते जान छै हमरो जेबे घरवला के करतै। बहुते बोलबै बला छै हँ, चलू ठीक छै जा जा सुनू ने कथी देह दशा केहन होइ छै जेना बुझाइ छै 50,000 लाख टका धोकड़िए मे छै 5 गो टका नहि छै मालिक केहन छै अरे नहि छै हमरा छै से तू पॉकेट मे देखै छी चुप नहीं है काल्हि खुना दऽ देतै केहन मालिक छै बकने चुप जो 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 ठीके छै हम बकनेरे छियै काल्हि खुना पैसा दऽ देतै जे हाँ। खटल छै खटलाहा पैसा। भोरे अबै 7 हाँ, बजे ओ अपन घर रहतै अरे हम हमरा अपन घर पर नहि आबिए भोरे हम अपने पहुंचा देबो सीधा बात नहीं की है वो काम केने छै 100 रुपया कोनो कर्जा ले ले जेबै इहे तऽ। अरे हेबे ठीके तऽ। छै हम एबो तोरा घर दिस अपन दए देबो हाँ, पैसा तऽ लेकिन काल्हिए आबि कऽ दऽ देतै हँ ठीके छै हम काल्हि से हम नहि तऽ दोसरे प्याज लेबर दैत राखै रहतै। छी कनिये लार धए लै छी अहाँ नहि नहि ए रुकू ने ई ई काम नहि हेतै हमर भैंस बियले बकरी बच्चा जो जो हम लार तार नहि दै छियै बकरी बच्चा बियाल छै बकने रहा ओ भैंस के बच्चा बियले भैंस हाँ। अल्टर के सब दिन अल्टरे रहि गेली भैंस अल्टर भैंस कनि बकरी बच्चा दै छै छोटे छै तऽ ओतेक तऽ हमर खसियो छै तैं कहलियै ले जो प्यार जो से। जो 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 अपना बकने तोर बाबू बकने आइ चुप ने सुन केना केना बजै छै।